नौली से पढ़ ना ले ना देख पढ़ ना कौन कोन एकरो पर ध्यान दै छै पढ़ै पर। केना कऽ हम की करबै? हम पढ़लो नहि छियै जे पढ़ेबो करबै। करै छै हम कुछो बुझबे नहि करै छै। पढ़ल लिखल रहितै तब ने कुछो समझेबो करतियै। तब कहै छै हमर तऽ कपारे जरि गेलै, पढ़लियै नहि से आब हम पछताइ छियै। बाप रे बाप, एगो बात बुझै छियै? कथी? हमरा जे छै ने जे एहि दुनू छौड़ीके मास्टरनी भेटल रे। बाप रे बाप, हे सुन्नर कते छै ये, हे गोर डब डब करै छै, बुझलियै ने? बाप रे, देख के चुप रहो। गोर डब डब करै छै, गोर डब डब करै छै। आगे और कुछ बतेबै कि नहि? ये आगूमे तऽ ओ बजै छलै तऽ हम ओकर ठोरे देखै छलियै, सुनलियै का खाली एतबी सुनलियै। हमरा कहलकै कि अहाँके दुनू धिया पुता निकम्मा यऽ। निकम्मा मतलब किछु बेसी पढ़ल लिखल छी यऽ। हे भगवान, से कहै छलै यै? हँ, निकम्मा कहै छलै। हँ गे, तू पढ़ै नहि छी? नहि गै माँ, हम तऽ पढ़ै तऽ छियै। पढ़ै छी ने? पढ़ै तऽ छै बच्चा, तऽ आर केना पढ़तै? कै अगर तू दुनू नीकसँ पढ़ै छी ने? हाँ, हम दुनू बड़ नीकसँ पढ़ै छियै। सएह हमहूँ कहै छलियै हन, बुझली ने? जो ने गे, जो ने। तूहो सब नहि पढ़बी तऽ केना हेतै? हमहूँ नहि पढ़लियै, तोर बापो नहि पढ़लको, तऽ केना हेतै बता? पढ़बी ने गे? हे, जब ही ने ट्यूशन जाइके बेर नहि भेला? जो ने ट्यूशन जेबही ने। जाइ छियै पप्पा, कते बजे छियै? चल। गै माय गै, केना भऽ जाइ छै? पढ़ै लए जाइ छै और संस्कारे भूलल जाइ छै। हँ गै, तो अरे तोरी क देखी, पढ़ै लिखै छै तऽ धिया पुता कते बुद्धि भए जाइ छै, होइ छै ने बुद्धि? आँय, देखी केहन चिक्कन से, केहन दिमाग से, कते ज्ञानगर से बात करके, पप्पा जाइ छियै, कते बाजै छी। मूर्ख बच्चा एना कहै छै? आँय, काल्हि जे झाबुआ दूरा पर गेल रहियै तऽ ओ अपना छौड़ाके कहलकै, रौ बितबा, कनि एक गिलास पानि ला। तऽ तू कहै छै कि है दै छियौ आनि के, कते भमियाइ छी। आ हमर बेटी केहन चिक्कन से कहलकै, जाइ छियै पप्पा, कते बाजै छी। तऽ पढ़ल लिखलमे फरक छै। तऽ आब हमरा बुझाइ छै जे हम बेटीके पढ़ा कऽ गलती नहि करै छियै, ठीक ने? है, चुप रहू। एक रत्ती के छौड़ी अहाँके लुलकारि कऽ चलि गेल आ कहै छियै अहाँ बड़ नीकसँ बजै छै। हमरा तऽ नहि पसन्द होइए एहन बजनाइ। आइ गे, एकरे कहै छै लुलकार नहि गे? नहि, खपड़ी से जे मारत ने तब कहतै लुलकार नहि। तऽ तू कहै छी लुलकार के चलि गेल? हे, हमरा से गलती भऽ गेलै, हम एनाहिते बाजि देलहुँ। अच्छा हे, सुन न, जो न कनि एक गिलास पानि लाग न। पियाबै छी। हाँ, जो। अरे बाप रे, खोखी हमरा। अरे तोरी के, तुरते गेलही गे, तुरते चलि एलही? हलिया तऽ गिलास। पप्पा, आके मैडम बजेलक। तोहर मैडम गा? हाँ। हमरा कथी लए बजबै छै गे? हगे, उहे गोर की गा? पढ़ली? कथी सोचै छियै? गे, हम जेबै कहियो भेंट के एबै ने, हमरा से तनखा मंगैत हेतै ने। हे, तनखा नहि कहै छै, ट्यूशन के पैसा मांगैत हेतै। ट्यूशन के? हाँ, ट्यूशन के। तब जाय पड़तै हमरा ने। हाँ यौ, जाय पड़त। जाउ के देखबै ने की कहै छै। हाँ। पढ़ै छै कि नहि पढ़ै छै छोरी आर, कते पढ़ै पैसा छी लगबै ने। छियै। भेलै की? धऽ कऽ पैसा लै छै। देखबै कथी कहै छै जायब को। अबे, किछो कहलकौ गे? हमरा नहि पता। आरे तोरी के, बाप रे बाप, की कहि देती हमरा? हमरा की कहि देती जे हमरा नहि किछो? कथी सोचै छियै? हम की नहि, कहै छी? हम कहै छियौ कि आइये चलि जाइया। नहि, आइ नहि जायके काम छै। ऐ, हम तऽ कहै छी जे सबेरे जा कऽ भेंट कए अइतियै। हमरा बुझै छै कि ओहि दिना जे देखलकै ने, ओहि गोरकी के हम पसंद आबि गेलियै। हम जाइ छियौ तऽ। कै चलि जायब यै। हँ, तऽ उएह काम करै लए जाइ छियै। जाउ। ठीक छै। हँ, जाउ। हँ, हम चलि जेबो हमरे। जाउ, हम जाइ छी भनसा करबै। दूर कतऽ चलि गेलै, नहि चलि गेलै, था नहि छै। एखन छौड़िया ट्यूशन गेलै, ओहो जैते रहिते तऽ एकरा जे असगरे भेजबै तऽ कहीं हराइयो नहि जाय। हमरा तऽ सेहो अपन मुश्किल होइ छै ने मतलब। अरे, की करै छी गे? कतऽ गेलियै यै? अरे, हम चलि गेल रहियै महार पर। की भेलौ? छौड़िया ट्यूशन गेलै। अहाँ जे रहितियै तऽ जतियै ने छौड़िया जरा ट्यूशन। छोड़ी चलि गेला? चलि गेलै दुनू। आरो तोरी आब हम असगरे जेबै तऽ केनहर दऽ कऽ जेबै गे? अगे, ओकर रास्ता बुझल छौ? हमहूँ चलि जाइ छियै अखनी। या नहि हेतै ने, कथी नाम छियै ओ मास्टर निकहा कर, हम पूछतो पूछतो चलि जेबै। सरिता मैडम कहबै ने नाम तऽ कोइ बता देत। जाउ। सरिता नाम छियै? हँ। नाम तऽ बड़ नीक छै। हम जाइयो? अरे, जाउ ने तऽ पुछबै की कहै छै, नहि अच्छा। कहै छै। हम भेल अबै छियौ, तू भनसा क्या कऽ राख है। जाउ। गई यासिका, हम काम के गई घर से देने रहियो काल्हि खुना कॉपी ला। आ तू गए छोटकी, काम के गेली हन? आ तू गए, काम कर लही है? कॉपी दिखा हमर, कॉपी ला रे लड़का। तू काम कर ले हन? सब अपन अपन कॉपी बेरा बेरी कऽ कऽ एम्हर लऽ कऽ देखा हमरा। सबके काम देने छलियौ ने। पन और बाद से क्या आशा है, क्या आशा है? ई पढ़ि कऽ नहि आयल हन, एकरा छोड़ि कऽ मारबै। रुक, देखै छी डंटा? एहि डंटासँ मारबै तऽ हाथ तोड़ि देबौ। रुकि जो। पढ़ै लिखैमे जे मोन नहि लागै छै ने, एकरो मायके शिकायत करब हम। पढ़ल कर सहीसँ। जो, आब एहिमे ई वाला काम जे छै, ई वाला पूरा कऽ एहिमे लिख के लेने ही है। अभी लिख, बैठ कऽ एहिमे काज कर। आ काल्हिके लेल होमवर्क दऽ दै छियौ, दुनू काम दऽ दै छियौ। ले, कलका होमवर्क छियौ, बैठ कऽ कर गऽ, जो। आइए। तोरा कहने रहियौ याद कर ले, याद केलही? एम्हर। निम्नलिखित शब्दों को जोड़ बनाए। नाना। नानी। मौसा। मौसी। चाचा। चाची। मामा। मामी। राजा। रानी। ठीक छै। आ कॉपीमे एहिमे से फेरसँ ई दै छियौ, ई वाला याद कऽ कऽ अनिहे, ठीक छै ने? आ मोन लगा कऽ पढ़ल कर, दसमाके बोर्ड देबही। मोन ध्यानसँ पढ़ै लिखैमे तोरा सबके। ले, पूरा सब याद कऽ कऽ अनिहे। आइ मरा ला छुटकी, तू ला। हाँ, ए बी सी डी याद केलही? ए पर एप्पल सुना, ए बी सी डी सुना। हाँ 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 हाँ, जे। आब रुक, ऐसे आगा हम लिख कऽ दै छियै ने, तऽ ऐसे ऐसे आगा लिख के आना। एच I T, ई वाला एहिमे लिखऽ कऽ, ठीक छै ने? ई लिख कऽ तऽ बैठ कऽ तू ला गई, तू कॉपी ला, तू ला। कहाँ रखने छै उल्टा कऽ? अगे, तोरा तऽ कहने रहियौ काल्हि खुना काम कऽ कऽ लाबै, लेकिन पूरा कॉपी तू खालिए छोड़ने छै। एकरा किया ने पूरा कऽ कऽ रखी काम के? देखै छै, एकर ध्यान छै एखन को पढ़ाइ पर मे जे तोरे कहै छियौ हम, काम कऽ कऽ किया ने खाली किया रखली कॉपी? मैडम, खेलने छलियै तऽ बिसरि गेलियै। खेले में ध्यान देबी कि पढ़े में तू ध्यान देबी? तोरा कहने रहियै ने तोरा बाप के बजा कऽ लाबै ला, पप्पा के बजेने है। मैडम, हम पप्पा के कहि देने छलियै, आइ एते ने तक। एतो ने आइ, आइ जब तक तोहर पप्पा नहि एतो, तोरा आइ छुट्टी नहि करबो। एक रात तोरा पढ़े लिखे मोन नहि लागै छौ, ई कॉपी खाली छोड़ने छै। पहले सुना एगो दूगो हमरा, एगो दूगो चीज सुना। कथी सब याद केले हम? लिंग के बारे में बता हमरा। स्त्रीलिंग देखै छै आ लड़का, एकरा इहो नहि पता छै। कहिया देने छलियै, याद कऽ कऽ नहि आयल हन। गाय याद कर ले कहने छलियौ ने। पर स्त्रीलिंग पुलिंग। पुलिंग। लड़का लड़की। लड़की। बालिका बालक। बालक। गाय बैल। ई तोरा याद नहि होइ छौ कोनो? ई याद करबही आ इम्हरसँ जल्दी से ने ई सब हमरा याद कऽ कऽ सुनैहे। आ एहिमे देलियौ हन होमवर्क ई वाला, एहिमे ई काम ले आ एतऽ बैठ कऽ सबटा याद कर। जब तक आइ सबटा सुनेबही नहि हमरा आ तोहर पप्पा नहि एतौ, आइ घर नहि जायत आ रहिहे, राति भरि एतै। जो, बैठ कऽ पढ़। मैडम, 5 मिनट में आबै छी। जल्दी अइहे, जो। मैडम, मैडम, ई सामान। समझ में नहीं आया। निम्नलिखित शब्दों को जोड़ बनाए। एकदम कथी तरह समझ में नहीं एलो, बताओ। जोड़े जोड़े। आ, जोड़े बनाए, जोड़ा बनाना है ना, जोड़ा बनाए। यहाँ पे नाना से नाना का नानी, मौसा का मौसी, ऐसे बनेबी ना। ई केहन ढीठ माय बाप के धिया पुता है जे तोरा कहलिए काज कर, तू बैठल किया छी गे? मामा भूल गेलिए पेंसिल आननाइ। तो खाली मुंह देखबै लए एलही? डोली जन तऽ नाम छौ ने, तऽ डोलते डोलते आबै छै। ले ऐसा लिख, जाय घरे हमरा दऽ दिहे। मैडम प्रमाण सुआइत रह लोक कहै छै पढ़ल लिखल लोक बड़ नीक छै, बड़ सुन्दर लागै छै। मैडम, मैडम हमरा से कोन काम काम रहै? बैठू बैठू, काम छलै हन, बैठू। बाप रे बाप। कनि घसक जाइए आगाँ। नहि हे, ठीके छै। बाप रे बाप। नहि नहि, ऊपरे बैठू, ऊपरे में बैठू, बैठू। मंगवा दै छी कुर्सी, बैसू ऊपरे। अहाँके हम बजबै छी, अहाँके बेटी पढ़ै लिखै नहि यऽ करती। काम काज कऽ कऽ दै छी घर से लाबै लए, तऽ लिखै लए कहै छी किछु लिखैया किछु। अखनो तक एगो फूल पत्ती बहेला के कॉपी लागै हे, कॉपी ला छोड़ी जोड़ी डोलिया कॉपी ला तू उम्हर। ई सब ई कथी सिखबै छियै एकरा? एते लिखने छियै तब अहाँ कहै छियै पढ़बे नहि करै छै। हमर बेटी हर घड़ी पढ़िते रहै छै। ई पढ़ाइ होइ छै? ई कुत्ता बनेतै एहिमे। ई ई देखियौ तऽ, ई कुत्ता बनेलक हन एहिमे, एहिमे कुत्ता। एम्हर देखियौ, हैया एगो इएह सब पढ़ाइ पढ़ैया अहाँके बेटी। कहै छी होमवर्क कऽ कऽ लाबै लए तऽ कुत्ता बिलाइ ई सब बना बना कऽ अनत। इम्हरो के छलै, देखियौ हैया ई सब, ई सब कथी छियै? ई सब पढ़ाइ होइ छै? देखियौ बाप तऽ। रे बाप, हमर बेटी बनेलकै हन ये? तब हम कहैत रहै छियै हमर बेटी बड़ पढ़ै छै। की हम मैडम, जे नहि पढ़तै तकरा कुत्ता बना लेतै। हम नहि पढ़ल छियै तकरा टांगो नहि बना लै छियै, कुत्ता केना बनेबै? बताब ता छियै कि ई कुत्ता बनेनाइ होइ छै पढ़ाइ के काम? तऽ बिना पढ़ल आदमी कुत्ता बना लेतै आँय? मतलब कि पढ़ै से कुत्ता बनबै छै ओ? तऽ हमरा बेटा तऽ टांगो नहि बना लै छै। बड़ जे पढ़ैया तऽ घरक काम कऽ कऽ केना नहि लबैया? ये मैडम, हे अखन हम छियै जवान जुहान, हमर कनिया छै हट्ठा कट्ठा। अखन घरक काम हम दुनू प्राणी कए लै छियै। एतबीटा धिया पुता सब काम करेबै घरके? आ केहन बात कहै छै? सासु के लागै फ्यूज उड़ल छै तऽ कौन से बात कहै छियै? कहै छियै धिया पुता से घरक काम करबै लए कहू, एकरा अखन हेतै गाँवके काम कयल? महाराज के एहिमे स्कूल के घर मे जे दै छियै पढ़ै लए, ट्यूशन मे लिखै लए, से ने लिख कऽ अनतै? अच्छा, लिख कऽ किया नहि आनै छियै? आँय, एतऽ हमरा आजकल लड़का दाँत बच्चा चियारै छी। लिखबही कि नहि लिखबही? लिखतै आब। सुनैया बात लिखतै। सुनिए एको रत्ती। सुना, एबीसीडी सुन तू हमरा, एबीसीडी सुना। छौ याद एबीसीडी? ओकरा एबीसीडी याद रहै, पचमा नहि गेलै। आँय? ये के के केना कहै छै? हमरा सिखा दिअ, हम कहि देबै। अहाँके खूब पढ़ा देबै एकरा। आ हम एकरा साथी कहि देबै तऽ नहि हेतै? अहीं चलि जायब स्कूलमे पढ़ि लै लए तहन तऽ। आरे तेरी के गैया, बी सी डी केकरा कहै छियै? इहो बड्ड पढ़ल लिखल छै रे, बाप रे बाप। ताहि दुआरे तऽ एते धिया पुता पढ़ल छै, बड्ड समझदार छै। अहाँके ने हम हाथ जोड़ै छी, अहाँ अपन दुनू बच्चाके लिअ आ दोसर ठामके पढ़ा लिअ। ये मैडम, से नहि करियौ। हम आओर पाइ देब बढ़ा कऽ, नीकसँ पढ़ा दियौ ने। आब हम एगो आओर काम करै छियै, काल्हिसँ जे छै ने से कोयलो बिछऽ लगल गेल, आओर पाइ बढ़ा देब, चिकनसँ पढ़ा। नहि नहि, अहाँके बेसी पाइ यऽ ने, अहाँ दोसर ठाम लऽ जाउ। ओहोसँ नहि होइए तऽ अहाँ हॉस्टलमे पढ़ा लिअ अपना दुनू बच्चाके, हम नहि पढ़ायब, जाउ। होटलमे पढ़ा लिअ। हमरा लऽ गेला कॉपी ला दे, दिखा तोरा काम दियौ छुट्टी करे तोरा सबके। हाँ ले, ई सुन, ई वाला एतऽसँ लिख लीहे, एकरा याद कऽ के लेने है, हमरा सुना दिहे। ई ले तू घर जगह, तू दुनू बैग समेट, दुनू बहिन बैग हमरा लऽ के जाओ, दुनू बच्चा के हमरो काम दे दियौ। लऽ के जाओ। मने पढ़बै कि अहाँके बच्चा के दुनू के लऽ जाओ एतऽसँ। कहै छै लोक कि पढ़ल लिखल लोक बड़ बुझै छै। हम एतेटा भए गेलियै, कहियो होटलमे हम नहि देखलियै पढ़बै। आब हम की करबै? तब ने कहै छै पढ़ल लिखल मैडम छै, तऽ कहलकै कि जे होटलोमे पढ़बै छै। आब हम की करबै? सोचे विचारे की छी? लिअ बैग समेट, जो जो लऽ जाओ, दुनू बच्चा के उठाओ, जाओ लऽ कऽ। आब नहि हम पढ़बै, आब गोर लागै छी अहाँ सबके, जाउ जाउ। माथा हमरा भुका कऽ खा जाइ गेल। हगे चल दाइ, चल। ला रे। हम जाइ छी। तोरा दऽ दियौ, जो। इएह बचेतै फेरी वाला गप भए गेलै। आब तऽ हमर मौगी कहतै ओ इएह होटलमे दिअ पड़तै। छै लोक पढ़ल लिखल लोक होशियार होइ छै। हमरा बुझले नहि, एतेक टा भए गेलियै, हमरा बुझले नहि छलै कि होटलोमे पढ़बै छै। आब हमरा तऽ बड़का चिन्ता भए गेलै। मैडम पढ़ल लिखल छलै तऽ कहलकै होटलमे दै। आब हम कोन होटलमे देबै? बाँसवलामे दियै, बाँ मुँहखत्तावलामे आ कि मकानवलामे दियै? हमरा तऽ किछु नहि फुराइ छै। जाइ छियै मौगीके पुछबै, जाहिमे कहतै तहीमे लगबऽ पड़तै ने। एगो बान्हक कातमे छै बाँसवला, ओहि होटलमे लगबियै आ कि बड़का होटलमे लगेबै तऽ पाइयो बड़ लगतै। चल चल रे चल। कपड़ा आर खोलि कऽ उधैस कऽ राखि देलकै हन, समटऽ पड़ै छै। चल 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 चल। आब हमरा तऽ की कहलक मास्टरनी? अगे मास्टरनी की कहलकै? की? जोर के जोर बैठ न। अगे मास्टरनी कहलकै की? की? जे अहाँ धिया पुताके हम नहि पढ़ायब। अगै मे, अगै मे, किया यौ? अहाँ किया ने कहलियै बढ़ा कऽ पैसा देबै, पढ़ा दियौ कनि नीकसँ? अगे हम कहलियै, हम बड़ नीकसँ कहलियै जे हे कनि पढ़ा दियौ ने बढ़िआँसँ, हम पाइ आओर देब। हम तऽ कहलियै जे हम भट्ठा पर आब कोयलो बिछऽ लगल जे कनि पाइ अधिक हेतै तऽ दए देब। हँ, भने हमरा कहलियै। कहलकै कि जे हे बड़ पाइ यऽ ने तऽ कोनो होटलमे लगा दियौ। आब हम तऽ सोन चिन्तामे पड़ि गेलियै, बुझलिही ने। हे होटलमे देखी, पढ़ल लिखल लोक तब ने कहै छै जे बड़ बुझै तऽ छै। हँ, बड़ बुझैत हेतै। हम एतेटा भेलियै, कहियो नहि हम देखलियै कोनो होटलमे पढ़बै। हमहूँ आ ओ नहि। मैडम पढ़ल छलै तऽ ओकरा बुझल छै कि होटलमे पढ़बै छै। आब हम चिन्तामे ई पड़ि गेलियै जो बाँसवला होटलमे देबही कि बड़का होटलमे देबही। हे बाँस ओ बड़का होटलमे तऽ पाइ बेसी लगतौ ने। बेसी लगतै तऽ ये तऽ ओकरे कहतियै, कहुना कऽ दऽ मनाइतियै हम, देखी की करबै। अरे बाप रे बाप, ओ ठोर पटर पटर कए कऽ कहि देलकै, बुझलिही ने। हमरा तऽ बुझही जे की कहियौ, हमरा तऽ किछो फुरेबे नहि केलै। हमरा कहलकै जे लए ले दुनू का निकल। तऽ कते पैसा लेतै ये? हमरो चिन्ता भए गेलै, की करबै? हे यै, तऽ झंझारपुरमे नहि छै कोनो होटल? अगे झंझारपुरमे तऽ छै, ओ रेलवे कातमे जे गुहनुरी जतऽ फेकै छै तऽ बाँसवला जे होटल छौ टाटवला। हँ हँ। एगो तऽ ओ छै, ओहिमे माछ भात अरी बनैत देखने छलियै हम। तऽ ओहिमे जे लगेबही तऽ कनि कम पाइ लेतौ। आ इएह ओहिठाम जे नेंगरा चौक बड़का होटल जे छौ, बड़का मे बेसी पाइ ओहिमे पैसा तऽ पाइ लेत। बेसी लगतौ ने। हँ, नहि नहि। तऽ नहि हेतै, कतऽसँ सकबै ओते? तऽ कोनमे लगेबही? हम कहै छी कि ओतऽ जे कहै छियै ने छोटका होटल, ओएहमे लगा दियौ। बाँसवला गुहनुरिये वला मे? गुनुरिये वला लगा दियौ, कम लेबो करत। तऽ ओतऽ छोटका छियै ने, पैसा तैसा तऽ नहि छै। जान ओहि बाँसे वला मे लगा देबै, की करबै? गै ओहिठाम एगो चीज बुझै छी, हे माछ अरी बनैत छै तऽ ओएहमे लगा दी कनि। इएहमे कनि कम पैसा लेत। ठीके कहै छी। बिहारमे बड़का होटलमे बड़ पाइ लेतौ ने? बड़ लेतै पैसा, खून चूसि लेत। हम नहि डालब ओहि बड़ बड़कामे। अच्छा जो, कनि पाइ ने या। नेना आबै छी। ई तो आइए हम जा कऽ दए आबी। हँ, आइए दे आइयो, की करियै? बाप रे बाप, जा ने गै, जल्दी गै। लिअ हे, ओरिया कऽ लऽ जा पैसा, कनिक नीकसँ पुछबै। हँ, ठीक छै। हे जाइ छियै, उएहमे पढ़ै लए लगा देबै, उएह छोटका होटलमे अपन जाउ, लगा पढ़तै। देबै। हे, बड़ टेंशन यऽ हमरा। ई मैडम छोड़ा देलकै तऽ आब छोट कोनो होटलमे तऽ पढ़ेबै ने। जाउ। चल गे, चल चल। जाउ। ले जाइ छी। चाची, टमाटर है? हँ, छै, दै छी। अच्छा ठीक। कक्का, होटल किया जाइ छियै? अरे तोहर मैडम कहलको ने जे दुनू के होटल में दए दै ले। कक्का, ओ होटल में जाय ला नहीं कहलकै। ओ तऽ? हॉस्टल में जाय ला कहलकै। हॉस्टल केकरा कहै छै रे? हॉस्टल एक बड़का आटा के स्कूल होइ छै, ओमे बच्चा दिन रात वहीं रहै छै, खाय छै, पियै छै और वहीं पे पढ़ै छै। जब पावन तिहार होइ छै ना तब आबै जाइ छै घर। ओतहि रहै छै सब दिन राइतो करे? हाँ। माय बाप से दूर रहै हाँ, छै। माँ बाप से दूर। हँ। गै बाबू, गै बाबू, एतबी टाटा धिया पुता रे? हाँ, एक बेटा। गै मे, हमरा नहि हैत बच्चा के बिना रहल। हम नहि जा देबै तब होटलमे, छोड़। एहन पढ़ाइ तढ़ाइ नहि हेतै एकरा। टमाटर दही। दर्शक बन्धु नमस्कार। देखियौ, पढ़ेनाइ लिखेनाइ सबसँ जरूरी छै। धियापुताके पढ़ेनाइ लिखेनाइ, साक्षर बनेनाइ सबसँ जरूरी छै। मुदा ई जरूरी नहि छै जे नानिटा बच्चाके हॉस्टलमे छोड़ि दियौ। जतेक केयर ओतऽ अहाँ कऽ लेबै, ततेक केयर ओतऽ नहि होइ छै। या कतबो कुछो होइ छै तऽ माय माइए होइ छै आ मास्टर मास्टरे होइ छै। अहाँ सबके जँ हमर ई कमेंट वीडियो नीक लागए तऽ लाइक करब, कमेंट करब आ शेयर से कऽ देबै। आओर हमरा ए वी डी मैथिली चैनलके सब्सक्राइब जँ नहि केने हैब तऽ से जरूर कऽ लेब।